किनकर बाजा बाजा। देख लियौ दर्शक बंधु, आइ जे छै हमरा घरमे, यानी कि हम जतऽ आयल छी ओतऽ जे छै, देख लियौ आइ कते खाना पीना बनि रहल है। कियाकि कहै छै गाँवके भोज जेना जे मानि लिअ कहै छै कि शहरमे तऽ शहरके किछु अलग आइटम रहै छै, लेकिन गाँव घरमे तऽ जानै छियै शादी त्योहार पूजामे किछु भी होइ छै तऽ घरेलू महिला ही सब गोरा मिलके बनबै छै। तऽ अखन जे छै हम दूसरा जगह आयल छी और खाना पीना देख लियौ बनि रहलै हन सबटा एकदम चूल्हा पर ही। एम्हर देखियौ परवल भुजा रहलै हन और एहिमे देखियौ चावल बनि रहलै हन और ढेर सारा काम छै। बहुत बहुत कर कुटुम्ब सब आयल छथिन, हुनका सबसे भी मिलबायब। तऽ अहाँ सब ब्लॉग में बनल रहू और देखियौ अखन जे छै फिलहाल खाना बनबै में हम बिजी छी और आगे के वीडियो देखे के लिए अहाँ सब बनल रहू ब्लॉग में। जे कि ई देखियौ ई छथिन माँ जी, यानी कि हमर दीदी के सास छथिन और माँ जी के हम प्रणाम करै छियनि। तऽ देखियौ सब गोटा से जे छै हम अहाँ सबके मिलवाबै छी। सब गोटा आयल छै और कहै छै शादी बियाह के दिन जे छै बहुत ही नीक लागै छै की माँ? बहुत ही नीक लागै छै। एगो माँ एलखिन हन एम्हर, ई माँ देखियौ, ई माँ छथिन जे कि लड़की के दादी छथिन और दादी के तऽ जानै छियै अखने से मुँह सुखा गेलनि हन माँ के, किनकर पोती के तऽ शादी भऽ जेतै चलिए जेथिन। मस्ती मजाक सब चलि रहल हन। देखियौ सब गोटा छथिन खाना पीना में। आइ जे छै मटकोर पूजा छै और मटकोर पूजा के अखन पूजा सबके भी सीन देखायब, तऽ बस अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। तो देखिए यहाँ पे मम्मी सबके साथ जो है मम्मी सब बैठ के बात कर रही है सब और बहुत ही अच्छा लग रहा है कि शादी का ही समय जो एक होता है जो मतलब सभी फैमिली एक साथ मिलते हैं। तो देखिए हमारी मम्मी है और माँ जी भी हैं, दीदी की यानी हमारी दीदी की सासू माँ। और इधर देखिए बीच वाली मेरी दीद सॉरी दीदी नहीं है, बहन है छोटी वाली। और सब देख रहे हैं उधर जो है सड़क है, उधर से जो है गाड़ी उड़ी आता है। तो और आप लोग को भी हम आगे आगे का भी दिखाएंगे। बहुत बहुत सभी लोग आए हुए हैं और शादी का घर है। तो इधर देखिए मतलब अभी हम लोग सवेरे सवेरे उठे हैं। ये हमारी लड़की भी आई हुई है, हेलो बोलो, भाग गई। हमरा प्यार दुलार सपोर्ट बहुत ही करै छी, तऽ हम चाहै छी कि अहाँ सब ओही तरह सपोर्ट करू और दरभंगिया भौजी ब्लॉग चैनल के आगे से आगे बढ़ाओ और भी अहाँ सबके आगे के सीन सब देखायब। मम्मी हमर कुछ बोले नहि। मम्मी मम्मी हमर जे छै जाहि तरह हमर गीत सुनै छियै, हमर मम्मी के भी बहुत बढ़िया बढ़िया गीत आबै छै। धर तो धर। एक बार यहाँ भी देख लीजिएगा, देखिए यहाँ। सात जगह सेम दूर लग। वीडियो में हम बात कर रही हैं। वीडियो में हम बात कर रही हैं। के होए तो बिया नदिया किनार हो बाबा किनकर बाजा बाजाए किना के होए तो बिया नदिया किनार के पोती हमर बाजा बाजाई तोहारो के होए तो बिया हे नदिया किनार हो पोती हमर बाजा बाजाई तोहारो के होए तो बिया हे अनिता हो बाबा सोने के पिजरा बाकी वो मेरा वो छापा अनिता हो बाबा सोने के पिजरा बाकी जरा वो मेरा वो छापा हे महसबारा के लड़का पोती बड़ा जरा गोसाई लेने जाई हे महसबारा भैया पिजरा के करै झिका झोरा हे घोड़ा चढ़ल आबै भैया जय लक्ष्मण भैया पिजरा के करै झिका झोरा हे छोरू छोरू आओ सरबा हमारो पिजरा बाकी तोरो मैया कल को कन्या दाना। यहाँ मेरी मौसी खाना बना रही है। हाँ, खाना बना रहे हैं। इधर देखिए दाल चावल जो है बन के रेडी हो चुका है और इसमें जो है आलू बन रहा है। देख रहे हैं कितने कितना ढेर सारा आलू बन रहा है, क्योंकि अभी जो है बहुत जन आए हुए हैं ना। इधर हमारे हस्बैंड जी को देखिए, सुबह सुबह क्या कर रहे हैं जी? केला खा रहे, केला। तो अपने छुपा के खा रहे हैं। ये देखिए सुबह सुबह कहते हैं फ्रूट खाने से जो है सेहत के लिए अच्छा होता है, फायदेमंद है। ये अपना नाश्ता कर रहे हैं। इधर सिमरन को भी देखिए, सिमरन क्या कर रहे हैं? चुपके से सिमरन अनार खा रही हो। ये देखिए सिमरन भी अनार खा रही है। आप लोग को भी खाना है? ये देखिए केला खा रहे हैं। आप लोग को भी अगर खाना है तो आइए। सवेरे सवेरे जो है नाश्ता में अभी फल फ्रूट भी चल रहा है हम लोग को। ले भी। तो देखिए दोस्तों अभी नाश्ता करने पर ये देखिए छोटा ये अभी सुतल चलिए, केला के नाम सुन के ये उठ के आ गया है खाने के लिए। चलिए कहीं जाए तो घूमना चाहिए हर जगह। और देखिए यहाँ पे जो अभी हम घूम रहे हैं, हमारे हस्बैंड जी देखिए अभी जो है ब्लॉग बना रहे हैं, यानी फ़ोटो शूट कर रहे हैं। देखिए आप लोग खेत में देख रहे होंगे कि बजरंग बली जो है, हनुमान जी वो है, और सभी देख रहे हैं। चलिए आप लोग को पीछे का कमरा करके दिखाते हैं कि कितना जो है मतलब हनुमान जी आए हुए हैं। चलिए आप लोग को पीछे के कैमरा करके दिखाते हैं कि देखिए कितना ढेर सारा है। तो बीना जी बजरंगबली के केला खिबै छै, देखिए बजरंगबली का पर आए थे तो हम ना लिया लिया बजरंगबली केला ला जा लिया। देखिए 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 अभी जो है हमको डर लग रहा है। तो देखिए बजरंगबली जी केला खा रहे हैं। हम डर से जो है इनके पास नहीं गए हैं, लेकिन जो हम दिए हैं तो देखिए खा रहे हैं। बजरंगबली बढ़िया से खाओ और आशीर्वाद मन से दिया। तो देखिए कैसे खा रहे हैं, भूखाए हुए थे, कितना अच्छा लग रहा है।